आ इनो बा सही में मैं गाय हम केने रहियै ने जितिया देखी तऽ हम बैसलो छलियै हम नहि खेलियै ओ सब हमरा किछो भेलै एकर में सुखै के चटनी आ मड़ुआ के रोटी गसर न हेतै पेट फुला जायत। कते नीक गेम है हो बाऊ हमर सानू ई मोबाइल पठा देने सांप बना गेम कते नीक ऐसा सानू भाई घुमना में नहीं हुन्ना ओ पाओ गो पाओ गो पाओ ई सांपो सांप बुझाय अनना ज्ञान है उनके घुमना में घुम गेले हो पाओ हां तानी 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 आनो तोरी के हो पाओ हो पाओ फोन कर देल काय आ सोसनाइन के नमन हे ना सान गोर लागै छियनि हो पाओ हो पाओ कथी ला फोन केलखिन गा हम अपन बहू के दिया अहाँ बहिन के दै छियै ने ये बहू हाँ हमर शान फोन करने है निया ना भैया फोन करने छै हाँ देखियो ना हेलो भाईजी गोर लागै छी कथी अतः बैठ ना आय कथी कही है गे my गे my कथी भए गेलै my के कथी भऽ हॉस्पिटल में छै बढ़िया सांप काटि लेलकै नहीं नहीं आँय कहै छै कि जितिया करने छलै ने हाँ। तऽ वहे से बेहोश भए गेलै आ कथी हाँ हाँ घरियो करने छलै के कहै छै बुढ़िया के पाबनि करै लए कहियो मरि जेतै ई बुढ़िया कथी लए कहै छै कोनो पाबनि अरे करै लए? तोरी भाना में जाय हाँ सार मरुआ के रोटी आ डरवा माछ के सुक्ती बुढ़िया से बेसी खा लेने हाँ, चुप वएह डरवा माछ रे पेट में हुरकारी मारि देने ठोकार ओहि पर बुढ़िया बेहोश भऽ गेल हेतै ये my my चलू जाइ छियै यौ हॉस्पिटल लए के जाइ छै हम देखै छियै सात भने बुढ़िया मरि जेतै पत्थर खसबा बुढ़िया मरि जेतै के लोल धर के धर के तू तोरा गौपा गौपा हम कहै छियै बुढ़िया जे मरि जेतै 5 टा भोज खेबै तऽ देखै छी कते नटि गेल छियै पर खसबा भोज गौपा खाय गौपा ध्यान छै भोज खाय के तऽ हमर माय मरै छै एकरा भोज खाय ध्यान छै 5 टा पकवान जे करके दै छै सही लोग में ये है हम जाइ छलियै गोर नागै छलियै तऽ आ बुढ़िया 100 टका हाथो के दै छलो कथी भऽ गेलै माय के चलू नहि आउ भैया आबै छियौ ला ला राखै छियौ हे भगवान हे, की भेलो म्या म्या ये गदा करे छी की भेलो तोरा पर हम जिंदे छियै तऽ मरि गेलियै खाना के अरे, हम जिंदे छियै तऽ मरि गेलियै खाना करे आ तोर म्या मरि गेलो समधिन मरला हमर माय नहि मरल छै ई कहै छै मरि गेला चलू ने हॉस्पिटल में छै सुना कहै छै ओते उताबऽ ने की भेलै तोहर माय के हॉस्पिटल में भरना छ हाँ, जितिया करलकै ना हाँ। भोर में ना बेहोश भए गेल हॉस्पिटल में। केना हेतौ भिनसरा में धकी दऽ के पेट फुलेना हेतौ चलू ने यौ। अगर मे साक्षे छै आ बा सही में मैं गाय हम केने रहियै ने जितिया देखी तऽ हम बैसलो छलियै हम नहि खेलियै ओ सब हमरा किछो भेलै एकर मे सुखै के चटनी आ मड़ुआ के रोटी गसरना हेतै पेट फुला चलू देतै। ने, चलू ने, चलू ने यौ। हम ना मैं जरे सन सना करबै तब ने जेबै हमर माय मरि जेतै तब जेबै। आना पानी ले मैं गाय सुन हल्ला नहि कर तोहर नहि जो बुझलिही बाबू के संग कए दै छियौ नाना जेतै समधिनो के भेंट कए लेतै समैधो के देख लेतै आ ओकरो देख लेतै चलू, तोहर हमरा भैंस दुहै छी ने लागि गेल। बाप के दोहल नहि होइ छौ बूढ़ आदमी ओकरा खैच दोह नहि सकै छै हां लटक जाइत रहै छै वहां में उ हँ, एतनी के दोहै छै तू दोहै छी तऽ भरि डोल दोहै छी उठानो वाला एकरा दूध के पारल छै। हमर माय मरल छै, एकरा दूध के पारल। चलू। हे बुढ़वा के संग कए दै छै नाना जेतै जा अपन लत्ता कपड़ा ओरिया दे दो। की कहतै जमाइयो ने एलै। बाबू जेतौ ने तऽ देख लेतै भेंट घाट कए लेतै नाना चलि जेतै आ तोहे जे जेबही तऽ विदाइ नहि करतौ ई आबै वाला ई ठठेर ओ आदमी नहि। बात है आ ई जे नहीं आबैत रहै छै ने हाँ। तऽ हमरा यहाँ कोना दिन नीक नहि लगैत रहै यहाँ खाली एकरे सुरतम खाली नहि नीक लगैत रहै। यौ, चलू ने, आइ चलू ने। तोहरा भैंस दोहि है बाप के भैंस नहीं दोह दै छौ हम ई दुहबै माय दै के छौ तऽ कनिए दोहै छौ हाँ, हाँ, माय के भैंस दऽ दे के पैसा कमा के दियौ, हमर माय मरि जेतै, बड़ नीक लागतै। ओना नहि छल गा। बाप जेतै तऽ नेना जेतै नेना जेतै बाप के काम हला छै हमरा। बाप के बोला ही न ता आ शोर कर जाय कोना गेल ह बाकी ओ बुढ़वा के घर में हमरा की बीतै छै चैन ए ये ना सुनै ना छोड़ भाव ना कुटी काटे ला एना आब आ कथी भेलै कथी भेलै एना देखा ने घर में झौरा उठे ना छै अरे बा तकब कथी भेलै बा अरे कर गर्मी मे ओना हमरा पर केना हुड़कैत रहै छी ओना ओहि ना लोक कहै छै काते जोर से तते जोर से ई कान ले हा माय मरि गेलै। कहै छै हम जिंदे छै कोना बाप बाप करै छै। एकरा साल के साउस के भरना केना छै फोन एलै एकर सार फोन केलकै ये दाय के पठा दह भेंट कर। अच्छा तऽ जाइ माय दियौ। केना रहै जितिया। हां जाइ बाऊ बाऊ तोहर समधिनी नहि छौ ना एकै एकै देखान में तू अइला हमर बियाह फिट क देनही। आदो बा आ बुढ़िया तऽ ठाढ़े ठाढ़े जी निकालि कहे बेहोश भऽ गेल कहान हमर सार कहै छलै नहि बहुया। जितिया पाबनि केने रहै पारण केलकै ना बुढ़िया पानि पिलकै बुढ़िया के कंठ गेलै फाटि। आदो बा आ खेलकै मड़ुआ रोटी आ सुखै के चटनी। हां यहाँ बुझै आ छथिन। चुप तऽ खाना सुखै चटनी एकर खाइ बिना छै। साफ फेच दे खाना हेतै ने। माय गै जल्दी। पानि पीन के पानि में धार छलै से ओकर कंठ फाटि गेलै। रे रे जल्दी जो रे रे। तकने तकने जे चलू ना। सुन कते हल्ला करबह सुनन कहै जाइ दह कनिया के। आ पारण छलै खेलकै बेहोश भए गेलै हॉस्पिटल लागना छै। ई कहै छै चल ने एकरा जाय देबै तऽ इहो रहि जेतै इहो रहि जेतै भैंसके दोहतै। हम तऽ एबो ने करबै। हैं? हमरा तोरा तऽ दोहल होइ नहि छौ। कहै छै गट्टामे हमरा एकदम तीरल नहि दोहल नहि होइए सब एकटा सब नहि हाँ लागै। तब कमजोर भऽ गेल है बाऊ किया देखैत रहै छी ठाठ ठड़ाइत नहि छै एना हमरा हाथ घरे रहै छै। फिरने घर के दूध आर के पड़ल छै। चुप हल्ला नहि कर तू एकरा नहि नहि दे दे। बाजऽ दै छ जाइयो नहि देबै हम। जाइयो नहि दै छै। कते बजने हाँ? जा चुप बना। तोहे एकरा नेने जा भेंट घाट कए लेतै भरना छै मरि तऽ कोनो नहिए जेतै। ई जा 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 देखिए छुतार। देखै जा जा अथी कऽ दै छै तोरा धमा जाइ छी तऽ बेना हुक दै छियौ। हम तऽ नहि प्यार करै छै चलू कनी। जल्दी, ममिया जल्दी लऽ के ससुर आबऽ। देने रहै दान केने रहै तऽ इएह फुदना वाला पेंट देलकै ममिया ससुर। यहाँ देलकै। दान केने रहै। नहि नीक है माय गै। बड़ी नीक बड़ी खुशी मछली। आदो ना सुन ओकरा जा नने जाय जाय- हम जाइ छियै कनि ओरिया पोरिया देबै हम। ओकरा होइ छै ने ओरिया लता कपड़ा लेतै अपन जेतै। तऽ हम एतऽ बैठलहुँ। दू दिन से फाइल आइ जाय आ काल्हि आबऽ। हम साँझे में लेने एबै। हाँ नने चलि आबिह नहीं तऽ तहु नूर सुर कए कऽ रहि जिह। आई छौड़ा गांजा ताजा पिया नहीं चाहिए रे छौड़ा। ई रहतौ कतऽ ना। हम पियै छियै हौ हरदम रहै छै हमरा पर खाली अब। चुप ना चुप ना ई रहतै कुटियो काटतै अच्छा। भैंसो दोहतै हेतै तऽ उठना वाला के साइकिल से जाय तऽ हमरा हेतै साइकिल हाँकल हम जेबै। हेतै हेतै हम अबै छी कनि। जा ना लता कपड़ा देखा ने ओने जा रहे बाबू एक। बाबुए जेतौ? हाँ। ठीके है तऽ। जेतै तऽ तुरंते ने नहि एतै। आ ई बुढ़वा जने जाइत रहै छै हमर बहु तऽ पेड़ा घेरा लोक सब जिसकाबैत रहै छै एहन बुढ़वा के एते नीक बहु है से बात नहि तू बुझैत रहै छी। नहि कहतै। एक कते कहतै? एक गोली जाइत रही नहर पर तऽ हमरा कनिया घर में कहलक बहु जने हम नहि जाम नहि ना ओकरा जने जाइत रहै छियै तऽ छोड़ा और कहैत रहै छै गो बहु। तोरा जबी तब ने ससुरारि में चाटबी मांस भात खेबी एकदम से ससुरारि मजा मजा मारबी। साइन और हमर बड़ बेजोड़ है माय गै। तोरा नहि जानाइ हेतौ तू एक बेर गेली एक दिन खातिर तऽ तू 15 दिन रहली ससुरारि में तोरा आब ससुरारि नहि जाबी। तऽ बहुया के पठा दही। ने तोरा बहुए टेरे छौ ने ससुरे टेरे छौ बात करे सारे ने सौत से ई तऽ एकेटा बात में आगू केना एतै। तऽ हम तऽ कमजोर छियै। कमजोर नहि छी बकललहा तू भए गेल छा ठाहि लेना छौ फुदना वाला। जहिया से एकटा मामिया ससुर दान केलकै ई फुदना ई पेंट देलकै पेंट के एको दिन नहि छोड़ै छै। माय गे हे। ध्यान ना रहै छै। हमरा हेड मास्टर छलौ ने ओहि स्कूल के से कथी ई पेंट पेंट के गेल रहियै घुमै लए। खूब गेल रहा घुमै लए। तऽ कथी कहै छलै तऽ ई नहि ओहि स्कूल में कहै छलै नहि दसनी के बेटा चुनमा नहि दसनी के बेटा चुनमा। ऐ, बुढ़वा जेतै उ नहि जेतै। बुढ़बे जेतै। फुदना लए कऽ नहि जेतै ससुरारि डोलबै लए लोग भगतै। आब हमरा नौकरी भऽ जेतै तऽ उ सर कथी कहलकै हेड सर हाँ। से हमरा स्कूल में तू रहिया हमरा स्कूल में घंटी टांगि दै छै तऽ छोड़ा और लऽ कऽ भागि जाइ तोरा रहै छौ पेट के छोड़िए हम जाइ छी, तऽ एना बुझलियै? जनम या। बाबू कहाँ छै? बाबू। आबै छै ओना के करै छै जी उड़ल छ तोहर। पर जी नहि उड़ल रहता। आज भाग गेलै सब ए, चीज चल जा ना। जा जा बाहर भाग। चलो चलो। जा दही अपन से ना ना। चलो तर जल्दी। उ के आबो ना। जाइ छी यौ। ये सुनू ना ये। कथी कहै छियै? लाबो ना कनिया धऽ दै छियै। चलो जल्दी। चलि जेबै। हाँ जाइ छियै। अहाँ बिना तऽ एको मिनट नहि हमरा नीक लगैत हमरा रहैया। माय मरै छै, हमरा नहि नीक लागै चलो छै। जल्दी चलो। रे, एतै नहि घुरि कऽ कानै छी। नीक से जइह। सुनता लगैया माय। मौगिया मौगिया भए गेल लोगो सुनतै की कहतै। एतै नहि ओ जाइ छै बाप जाइ छौ दै लए नेने। होतै चलि जेतै। हाँ तऽ एतै तऽ ओतै रहतै। वएह के की हमरा जनमला रे चूल्हबा हमरा कोइख में रे तू जा नामो तोहर चुलवा या करनियो चुलवा रे लोग बोझ जाइ छै तऽ कानऽ लगै छै लोग सुनतो टोल पर की कह हमरा छाती फाटल लगैत नहीं या छाती में दे चो एक चमेटा बाजार खसुआ नहीं तऽ तब कहै छै एकर चुलवा मोगिया भए गेलै सौंसे गाम के लोग कहै छै छोड़ि दे तऽ जा दही जो कुटी काट के भैंस और के पानी और पिया के छाती धोए पर दिए पत्थर हम भैंस के। नाखि नहि छी तऽ हाँ? छाती पर हम पत्थर धऽ लै छियै अरे संतोष ये तै नहीं रहे छाती पर पत्थर राखै छी रे ले तऽ ले तोरे बात हम कहै छी ले जो ने भैंस के धोए दिए कुटी सानी लगा दिए भैंस के बाप चलि गेलू होतै जो कुटी सानी लगा दिए अरे बा केना के हम छौड़ा के आबऽ दितियै कह तऽ हमरा समधिनी जने महा जगत चलैया जही दिन से अरे बा केओ सुनै तऽ नहि है ने रौ आय रे बा हमरा समधिनी अरे बा समधिनी जने हमरा पूरा गहिरा प्रेम चक्कर चलैया की भन बनाइ छथिन किछो नहि भनभनाइ छै चल चलो ने जल्दी जल्दी आ समधिनी के अरे बा एना के कठिन चल दिन तऽ हमर माय तऽ लागै छै की आब चल ने जाउ ऊपर जवान रहियै तऽ 70 80 के स्पीड में दौड़ै छलियै गा चलो आब तऽ 150 पर चलि गेलियै बाबू हाँ। बैग दे नहि चल नहि ने। छोड़ि देउ हम लऽ जाइ छियै बड भारी छै लोग सब की कहते ससुरे से बोकाबै आब छै कथी करबह चल ने नहि दए छै दौत ने चल चल चलि एलियै आब चलि एलियै कनिके दूर छै चल चलो नीकसँ अबिहऽ जल्दी जल्दी बुढ़वा चलि एली चलबा अपना एते रस्ता से चलै छै हम तऽ बूढ़ भऽ गेलियै की करियौ चलो ने जल्दी कुट्टी टूटी जाओ भान में ये अरे वही क्यों रे हे काल्हि हे चलि अबै ने हां यो काल्हे चली पर खसुआ तऽ केन गेलियै दिमाग खराब एक तनी कनी माया कऽ दिया ने एना कऽ फूकि दिया ने हमर माय मरे छै एकरा माया कर दे दिमाग चल ने खराब जल्दी जल्दी ले जाइ छी बाबू रे, चलो ने चलबा। एते नियत हम जाइ छी एते जाओ ई चुल्हवा सनैत गेलै कि केना जल्दी चल